नमस्ते मिथिलावासी, स्वागत है अहाँ सब गोटे के हमर मिनी ब्लॉग तऽ अहाँ सब तऽ पूछब नहि, ताहि लेल हमही पूछि लै छी, की हाल समाचार छै यै अहाँ सब गोटे के? तऽ आब हाल चाल भऽ गेलै, तब आबै छी मेन मुद्दा तऽ पर। ई देखियौ, हमरा गाँव में भऽ रहल अछि श्रीमद् भागवत कथा अनुष्ठान तथा ज्ञान यज्ञ, जकर अवधि छै 10 मई से 17 मई तक, जाहिमे 10 मई का कलश यात्रा निकलल छल, जाहिमे हमहूँ भाग लेने छलहुँ हेँ। भाग तऽ जस जसमे लऽ लेलहुँ, मुदा ओतऽसँ अयलाके बाद 2 दिन तक हमरा पैर नहि रोपल गेल जमीन पर, किएक से पैरे चलबाक छलैए, ओहो बिन चप्पलके। ओह, एहि सबके चक्करमे तऽ हम महाराज जी के नामे कहनाइ बिसरि गेलहुँ। तऽ महाराज जी छथि बनारस के प्रसिद्ध भागवत वाचक महाराज श्री धनजय तिवारी, जिनकर भागवत सुनबाक लेल हमरा गांव के अगल बगल के जतेक गांव के लोक सब छथि, सब एलै। संगहि आई दिनांक 14 मई के श्री कृष्ण जी के जन्म के बधैया बाजत, तऽ अहाँ सब गोटे जरूर और आयब। मिथिलांचल में भगवान श्री राम जी के गारि नहि भेटतनि से भऽ नहि सकैया। तऽ सुनू महाराज जी के मुँह से। बुढ़ऊ बाबा के पाकल पाकल दाढ़ी, बुढ़ऊ बाबा के पाकल पाकल दाढ़ी, अरे देखे में पातर लागे, खाले भर भर थाली। बताव बबुआ हो, बताव बबुआ, लुगवा देत काहे गाली। इएह के संग आरती प्रसाद लो विदा लै छी। हम भेंट करै छी आब दोसर ब्लॉग्स में।